दुरितभवभङ्गा भावारङ्ग भोजङ्ग शयना उभयकवेलियमध्यनिवासा अभयदायत मन्दहा कवेरिय मध्यनिवास अभयदायक मन्दस सभयोळु सती अळ कायद उल्लास सभयोळु सतीयळ काय इ भरदने श्रीदिवा सा भ रङ्ग भोजङ्ग शयना खलु प्रकारद मनयो नो गाळिया देवरेव सोळ स गोपयराळि न सोळ स गोपयराळि नी ते जनका शम्बररि डम्बरहितमन अम्बुजदळ निभनेत्रा शम्बररि अपि पित डम्बरहितमन अम्बुजदल निभनेत्रम् क्र धर पुरन्दर

ृतभव भङ्गा वा रङ्ग शयना